नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुना लाल अहाँ सबके गोर लगै छी। आइ देख लियौ हमर आइ नया लुक छै। दत सारा देखै छियै पाहुनके रोलमे छियै, घंटी काका छथिन हमर ससुरके रोलमे। नमस्कार दर्शक बंधु। हाँ, अखन हमसब शूटिंग शुरू भऽ गेलैए और एकटा कहानी छै, ओहि कहानी पर हमसब काज करऽ जा रहल छी। ई हमर जमाय भेला, हम हिनकर ससुर भेलियनि। हाँ, हम बायोलॉजीके प्रोफेसर छी। अखन हम अपन बेटाके लेल लड़की देखऽके लेल जा रहल छी। हाँ, अगर बायोलॉजीमे कतौ दिक्कत हो या कोनो सवालमे तऽ पूछि सकै छी कमेंटके माध्यम से। हाँ, एकदम एकदम बायोलॉजीमे कतौ कोनो दिक्कत हुए, हाँ, तऽ ओ लॉजिक हम बता सकै छी। दू तीन गो बायोलॉजी के ज्ञान दादी दर्शक बंधु के। आँय, बायोलॉजी के दू तीन गो ज्ञान कथी दादी। ला देखार चिन्हार करबै छी महाराज? भीतरे रह दियौ ने। हाँ। तऽ दर्शक बंधु, आइके कहानी बहुत रुचि बनि रहल छै, तऽ देखनाइ नहि बिसरब। आइ बहुत सुन्दर कहानी लऽ कऽ हमसब पेश कऽ रहल छी। अहाँ सब ए एम फिल्म प्रोडक्शन पर जरूर देखब। जे सब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी, सब्सक्राइब कऽ लिअ आ एक पर एक कहानी सब बनैत रहै ओहिके देखैत रहू। हमर ब्लॉगके साथ जुड़ल रहू, आगेके कहानी देखबै छी। दर्शक बंधु, शूटिंग स्टार्ट छै और मंगरुआ जी के देखू हाइट नहि पहुँच पा रहल छै, कुर्सीए पर चढ़ि गेल छै। और एतऽ झूनालाल जी, झूनालाल जी की कहै छै आब दर्शक बंधु के कुछ बाजू। बंधु, एखन हम बूढ़ाके रोलमे छी। एखन हम हम छियै गाँव घरक छियै, कोइ एहिमे बदमाशी करतै ओकरा पीछे गार्जियनके जेबै कहै लए। एहि रोलमे एखन हम करि रहल छी। देखते चलू केना केना शूटिंग हेतै। और चुनालाल जी के देखू चढ़ि गेल छै और अभी ओकर सॉन्ग मिलत अहाँके सुनै खातिर। तऽ देखते चलू केना केना शूटिंग होइ छै, वीडियो से जरूर बनल रहू। फेकना। ए जितेंद्रा। कौन जितेंद्र? आ रविंदर। अरे कौन रविंदर? अरे सज पर केकरा संगे लड़बू सैया रब गइलै ना। हमर सैया और नहीं गेल है, पटना गेल है काम से, काल्हे गेलै यो। पटना गेल है? हाँ। कोई बात नहीं, पटना से अखन नहीं ने आबे है घटना करे ला तो काल्हि चलि एतै। काल्हि एतै ना, आइ नहीं ने या। ओहिसँ तोरा कोन मतलब है? हाँ, बरसात के मौसम छै, ठंडा लागैत है। तऽ की भेलै? ए तऽ हमरा पाटन कराइत मारबो टोकनी की टोकनी सन के मुंह कऽ देबो, बुझलिही हे? भौजी कनि एहिमे खाइ ला दऽ दियौ। कथी कहलियै? खाइ ला, खाइ ला भौजी दऽ दियौ ने कनि। हमरा कमा खटा के तू दुनू दऽ गेल छी से बना के रखने छी तोरा दुनू। अहाँके छोटका दियोर। आ कथी के दियोर? आ, खाइ। नर ने जर पेट फुल्ला दियोर करे छै, हमरा को जाके मोर पार हम धऽ के। भौजी। ए, कथी रे? कनि खाइ ला दऽ दियौ। कोन लगो भिखारिया सन के आय आ से हमरा चूल्हा घर में घुस गेल त भनसा घर में कथी रे? आय हम बड़ा सुंदर लागै छी भौजी। उ त हम छियै हे। आ त आ ना ब्यूटीफुल लागै छै, ब्यूटीफुल। हटिया त आ त कनि आ त पेट फुल्ला। दर्शक बंधु, दोनों भिखारी के आ ई दोनों भिखारी के दिने खराब छै, सुबह से खाना नहीं मिललै। की यौ? हाँ यौ, अहाँके मिलल खाना? हमरा तऽ मिल गेल, लेकिन अहाँ दोनों के लागैए नहि मिलल यऽ। एकदम सही बात, सोचल बात कखन तो नहि होइए। आ देख लियौ दर्शक बंधु केना ई कक्का के ठकि कऽ कक्का के खाना खेतै। तऽ ब्लॉग से जरूर बनल रहू। लेकिन अखन तक खाना नहि लोक बड़ी जोर लागल छला। रुकि जा, ई खाना नहि खा, नहि खा, गोर लगै छियै नाना। गोर लगै छै नाना। हाँ, है है है, के छै रे? आ हमरा नाना किया कहै छै? हमरा नहि चिन्हला? हाँ। है, कहाँ चिन्है छियौ तोरा दुनू के? हम कहै छै ई खाना नहि खा। नहि खाओ? ना। है है, से किया नहि खाउ रे? एते प्रेम से जे छै से हमर पुतोहु है कदुआ के सब्जी बनेलक हँ, मिरचाइ देलकै या अचार देलकै या, आ कहै छै नहि खाइ लए। रे रे, की बात छै, की बात छै? एला किया बजै? ए, पहिले उठ, उठ उठ उठ, के छै तू रे? सब? दोस रे, छोड़ दी, छोड़ दी, बुढ़बा खा के खाइ दी खाना, मरतै तकर बाद पता चलतै, छोड़ दी, चल। मरतै? रे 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 रे, है एम्हर एम्हर एम्हर। है, कथी अनसंट बजै छै रे? कथी अनसंट बजै छै? एक तऽ हम तोरा चिन्है नहि छियौ, एला है एहिठाम नाना नाना कहि कऽ पैर छू लेला है। आँय, तो सब छियै क्या? आँय, हमरा गामके तऽ नहि लागै छै। हम ब्रिगेडियर साहब के पोता भेलियै। ब्रिगेडियर साहबके? तोरी बहिनीके, हमरा गाममे तऽ कोइ ब्रिगेडियर साहब नहि छै। आँय, हँ, पछबाइ टोलमे कहाँ दन सुनलियै एकटा सेनामे छै। आँय, रे रे रे, कोन ब्रिगेडियर के बात? रे दोस्त, छोड़ दी, बुढ़बा मरतै ना तकर बाद पता चलतै। है है, खाइ दी खाना। है, देख, रे बौआ, रे रे, एम्हर आना। एम्हर आ रे, हाय, कथी असमंजसमे हमरा दै छै? आय रे, हमरा पुतोहु दऽ गेलैए तऽ ई खेबै तऽ की हेतै? की हेतै? मरबै किया रे? हम तऽ सीधी सीधी कहबा कि खाना नहि खा तू, खाना नहि खा। हे, फेर रे, भूख लागल छै तऽ खाना नहि खैया? खाना खेला के बाद तू स्वर्ग में चलि जेबा, भगवान के ऊपर। चल दोस्त। आय, स्वर्गमे चलि जेबै? तोरी बलि के ई की करी? आय, स्वर्गमे केना चलि जेबै हम? आय आय आय, की बात छै? की छै खानामे जे हम स्वर्गमे? आय आय, छोड़ दे, हम नहि किछु कहि सकै छियै। जब मरबा हम तब पता चलतौ तोरा अपने। मरबै तखन रे बौआ, रे रे बाबू, हे हे देखी रे, हे देखी। हाय रे बाबू, असमंजसमे किया देने छलै? आय, अखन हम जीबऽ चाहै छी। एम्हर आ, एम्हर आ। तऽ उएह दुआरे ने तोरा हम बतबै लए आयल छलियऽ, तऽ तू हमरा भगा देलहक। आँय, की बात छै? कहलिया ई खाना नहि खा। नहि खाओ? हँ। से किया? हम अपना आँखि से देखलियै, एहि खानामे तोहर पुतोहु जहर मिलबै छल। तोरी बहिन के, हम हाँ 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 हाँ, हमर पुतोहु फोन पर बतियाइ छलै भतार से। से बुढ़बा मरि जेतै, रास्ता क्लियर भऽ जेतै, बुढ़बाके सबटा जमीन जथा लऽ कऽ भतार संगे कतार चलि जेतौ। अरे तोरी बहिन के, आय। आ एगो भतार नहि छै। आय? ए, चारि गो भतार छ तोरा पुतोहु के। तोरा केना पता? तोरा केना पता रे? फोन ओकरा तऽ एकेटा भतार छै, हमर बेटा। अरे तोहर बेटा तऽ ऑनलाइन वाला छ ना। नहीं, फिर से तोहर बेटा का नाम के लेल, ये तोहर बेटा नाम के लेल ह। हम के लेल? फोन पर सुनलिए चारि गोरा के नाम, के के? के? रंजन, राजीव, आकाश, प्रकाश, चारि गो। यानी हमरा बेटा के अलावा चारिटा, हाँ, और अलग से रखने छै? अलग से रखने छै। कहै छलै बुढ़बा मरतै आ सबटा जमीन बेच के कतार चलि जेबै। हे भगवान, हे भगवान, आँय, कह तऽ तिरिया चरित्र नहि बोले जाले ई जनानी सबके। आँय, हमरा खानामे जहर मिला देने अछि। आइ जाइ छी, आइ नहि छोड़बै ओकरा। की करियै खानाके? लेबा ने तऽ फेंक दै लए जाइ छी। नहि नहि, ई लऽ कऽ जेबै तखन ओकरा देखेबै, देखेबै तखन ने कि गै खो, तू खो। हाँ, आ तो जे खेबै तऽ मरबै, तब बुझबै कि हँ, बात सच छै। तऽ जब पुतहु के खिया देबह कि खाना जहर वाला, तऽ पुतहु मरि जेतौ, तऽ बदला ककरा से सधेबह? बात तऽ सही कहै छै। बदलो तऽ तोरा लैके है ने? हँ, बदला तऽ हमरा लैके छै, तऽ एकरा की करियै? एकरा हम फेंक दै छियै। फेंक देबही ने? हँ, फेंक देबै। बाबू, एम्हर ओम्हर नहि फेकिहे, कीड़ा मकोड़ा कुत्ता बिलाइ कोनो चीज खा लेतै तऽ ओहिमे जेतै, जीव हत्या लागि जेतै रे बाबू। पतिया चढ़तौ। पतिया चढ़बे कर। जाइ छियै, एकरा पोखरी में फेंक देबै। आ, पोखरी में फेंक ताकि दे। माछ खा लेतै तऽ माछ रे चटपट। नुनू, आइ हमर जान बचा लेलक रे बाबू। ये बौआ, तू एकरा फेंक दियही आ हम अखन अबै जा, हम जा। अखन अबै छी। लेबा ने, पानिओ आइ फेंक देबै, पानिओ में फेंक जहर है। अहूमे जहर छै? हँ। अच्छा, कोनो बात नहि। दिमाग यादव बड़ छै तू। रे, दिमाग से अगर नहीं चलबे तऽ भूखे मरि जेबे। ये तऽ भूखे सहिए मरि ने। जेबे। जल्दी पकड़, जल्दी पकड़। तऽ खाली हमरे सन के आदमी छौ जे तोरा खाइयो ला मिल से जाइ छौ। सहिए में कहै छी दोस्त। नहि तऽ कतऽ से के देतौ दोसर खाइ ला रे? आँय, देखली एते बौएल ही, कोइ देलको खाइ ला? ले ले, खो खो या। चुरुका भात की लेबै? चलिए दर्शक बंधु, ई दोनों भिखारी केना षड्यंत्र रचि कऽ बुढ़बाके कहलकै कि अहाँके पुतोहु जहर मिला देने यऽ खानामे और ओकर खाना खा रहल छै। की की कहै लए चाहबै चुनलाल? एनो एनो भिखारी सब होइ छै गाँवमे जे झूठे बोलि कऽ खाना और लोकके माँगि कऽ खाइ छै ने। देख लियौ झुनलाल, खाना केना ने बनल यऽ? बढ़िआँ बोल। बढ़िआँ बनल यऽ ने? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम सुमित। तऽ आइके ब्लॉग केहन लागल अहाँ लोगके जरूर कमेंट करब और अगर रोज अहाँ नया नया ब्लॉग देखै लए चाहै छी तऽ चैनलके सब्सक्राइब जरूर कर लेब। ई चैनल पर अहाँके रोज नया नया ब्लॉग मिलत, शूटिंग केना होइ छै सब कलाकार से रोज मिलायब, तऽ चैनलके सब्सक्राइब करना नहि भूलब। धन्यवाद।